बाजि रहल छौ रे। को जा देख तू नहा ले मोटका। हम तऽ भाई बूढ़ छियै तें नहि ओ लेबै तऽ बनतै, तू तऽ जवान छी ने रे। हमरा नहि मल हेतै यार ठंडा में। रुक जा देबै सगर तऽ फोड़ देबौ। बाप के हलवा ने हम लुट सकै छियो। भाई कतऽ जेबै बेटा? रुक छोड़ा दे। कतऽ जेबै भाई? हम नहीं नहायब, हम नहीं नहायब ठंडा में। पाती पाती देख दे तू नहीं नहीं भैया। जो कथी छै? जो हम नहीं नहायब। रे रे नहीं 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 नहीं। नहीं हम नहीं नहायब, हम नहीं नहायब, हम नहीं नहायब। नहीं। बाप रे बाप रे बाप जवान छै। धोती गिरलन, धोती सम्हारत, धोती गिरा दियो मगर चोरा के चोर भाई गए। बाबू सम्हार त लत पहिले तब न छोरा के पकड़थिन। चोर भाई ठंडा में कोले मार दे। बाप कोले नहीं छियो, हम पकड़ाय वाला नहीं छियो। देख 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 देख, कहे छलियै, कहे छलियै धोती सम्हारत, धोती सम्हारत, धोती सम्हारत, लेकिन एको बेर हमर बात नहि सुनलकै। गिर पड़लै ने मुँह भरे। एकरा की हालत रह गेलो से गिर गेलै। तो हिनका चक्कर में छोरो हाथ से निकल गेलन। नहीं बोले। लेकिन आइ नहीं छोड़बै, आइ नहाय नहीं बिना छोड़बै नहीं, किया किया रघु कर है। डार में चोट लागि गेल। डार में चोट लगलै त बैठ ना होत ना, बैठत ना। ई छोरा सबके परेशान क के धऽ देलकै सबके। आइ लगे है अपना सब से नहीं नहाय वाला छै, नहीं नहाय वाला छै अपना सब से। गे दिया, गे दिया, अगर हमरा सब से नहीं नहेतै त एकरा नहेतै के? माल जाल उठबा लिया सड़ल पाकल गलल गन्हेल पिलुआ फरल वाला। जकरा अंगना घर में कुत्ता बिलाई मर के सड़ गेल है, पिलुआ फर गेल है, फेंकवा लिया हमरा उठवा सबसे। लिया। या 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 यौ, माल जाल उठाबै वाला। हाँ हाँ। कहली कि अहाँ सब माल जाल कुत्ते के उठाबै छियै? नहीं, बाजू ना, की उठवाबे के, की आदमी के उठवा नहि के उठा सकै छियै? हाँ, जब जानवर के उठा ले तो आदमी के क्या नहीं उठबे? उ मरल पड़ल है की? उठाओ। जा, उठाओ, जा, आओ, हाय, हाय, आओ, आओ। हमर बात तो सुन पोखरी में पहिले। फेंक दिया। हाय, हाय, रुकू ना, हमर बात तो सुन। दैनिया गई। हाय, हाय, हमर जा। ससुर हाय, ओ, तुम मरल नहीं छै। जिंदे हाय। जिंदे हाय, डार में चोट लगलै हिनका पड़ल छलन हा। बाप के आलू आगि में छौ देखे नहीं छी के छियै से। सही में तऽ कहिया। आलुआ ई की होय आलुआ? ई बुआ हमरा से की पूछै छी? अहाँ कैला ही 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 करै छी, नहि बुझै छी तऽ आँय? दूर जा, एकरा बात पर हंसा गेल हमरा। कहलियै, खैर ई सब बात छोड़ू ना। कहू ना, की करे के है? कहलहुँ जे हमर छौड़ा के नहावे के छै। छौड़ा के नहावे के छै? हाँ। अरे तऽ छौड़ा के नहावे के छै, ओकर माय आ ओकर बाप ना जानते, उ ना नहेते कि हम सब नहेबै? ये हम सब माल जाल उठबै छियै, मरल पड़ल है अहाँ के बथानी पे तऽ बताओ। अहाँ हम के सब छौड़ा चलै छी। मरल है तऽ बोलू उठा के। हे हे हे, केहन बात पूछे हैं? कह दै छियै मुंह संभाल के बात करू, हमर बेटा है वो। केकरो माय लंगा के कभी ओकर छौड़ा मरल थपड़ा देतो तोरा। चुप। हे, अरे, थोड़ा कह मरल दै है। छियै, मुंह संभाल के बात हाँ, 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 हाँ। गोर लागै छी। गोर लागै छी। हमर माल जाल छौड़ा पड़ल है, मरल माल पड़ल। जाल मरल पड़ल नहीं है, हमर छौड़ा के नहावे के छै। एकर हम भागी नहीं छी, चलू। अरे पैसा देब ओहो के बदले में, 50 रुपया दऽ देब। हाँ पैसा पैसा देबै। हाँ, आ हे जहिना माल जाल मरल है के उठा के एहिमे टांग के लऽ के चलि जाइ छियै, तहिना हमर बेटा चुना लाल के पकड़ कऽ उठा के एहिमे बान्हि कऽ आ तब लऽ जाके कल पर कनी नहवा दिअ। 50 50 रुपया दुनू के 50 दऽ देब। 50 रुपया? 50 रुपया में नहीं होत। मारबै ये, कम से कम 500 टाका लागत, 500 टाका। अच्छा कोई बात नहीं, बुढ़ा बाप हो के आलूआ 500 टका लगतै सारा। बाप के आलुआ की होय है ये? जेतै। हमरा की आँय, पता नहि कोन बुझै छी तऽ कैला ही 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 करै छी आँय? इनकर बात पर है, लेकिन हमरा बौआ के पकड़ के नहवा दिअ ना। हाँ तऽ अहाँ के बौआ आखिर है कहाँ? हमर बौआ है, बुझ गेलियै कि हमर छौरा कतऽ होतै। चलू हमरा साथे। ठीक है, चल, राम राम। हमर बेटा मरल नहीं हा। ओ आइ तक हम मुर्दा के उठेलिए हम तऽ किया ना हम चल चल चल। आदत भऽ चलू जल्दी से। जल्दी बता। हाँ चल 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 बाबू के। तेहन कब्जा में हम घुसि गेलियै हन कि कोई हमरा खोज नहि पेतै, कोई नहि खोज पेतै, नहि दादा खोजतै, नहि हमर माय खोज पेतै। हँ, एतै लहै छी गरमा के लह, बलिया छै, बलिया लह तऽ नहाय नहि पोला तऽ होय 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 या। आजा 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 आजा। कहाँ है आपका, बताइए ना, किसको उठाना है? अरे बताबै छी ना, आय कहै छी ना, तोरा भाई हमरा कतौ ए माल जाल अतबे दूर उठबा कतौ लिया, होतै। सड़ल पाकल गलल की भेल, किधर की है भेल? जल्दी बताइए ना। अरे बताबै छी, बताबै छी, दरपुरा किया छी अहाँ सब? देखो गोट से। हाँ, इसको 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 साइड में रखो। हाँ, बातू। सुनू, कथी कहे, अही अतबे दूर में कतौ होतै, बीच में नुकायल उ। हाँ, हाँ, यहाँ ओकर अड्डा छै नुकाय के। हाँ। हाँ। ई। हाँ, ये हमें ढूंढवा दुनू को, जाओ लग जाओ काम पर। ए सुन ले, जाओ। ढूंढ इधर, चल पीछे चल, इधर जो इधर। हाँ, कहाँ चल? बाबू बेटा, चुनालाल। की नाम छै? चुनालाल। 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 बाप रे बाप, ककला ककला उल्लू बजा के चलि एलै हमरा खोजे ले। आँय, बाप के आलुआ मिलबै तब ना। आ आ आ, समझियौ ना। ऐ कहाँ कतौ दिख रहा है, कतौ नहीं है। ऐ, कूद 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 कूद। अर्रा, कूद कूद कूद। ए पकड़ा गया, पकड़ा गया, पकड़ा गया, पकड़ा गया, पकड़ा गया, पकड़ा गया, पकड़ा गया। ए पकड़ा गया, पकड़ा गया। कहाँ पकड़ल यार? पकड़ा गया। मारो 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 मारो। ऐ, लेके चलते हैं। चिन्हते नहि, बाप के आलुआ नहि चिन्हते नहि। केहन छी अहाँ सब, देखै नहि छियै? हमर ससुर छथिन ये। ए तो बाप के आलुआ ले उसमें घुसा हुआ था। बाबूजी, ओहिमे घुस के की करै छलखिन हँ ये? खोजै छलै चुनालाल के। खोजै छलखिन हँ? साइड से खोजते ना, चलत आराम से। मैडम जी, इसको नहीं ना पकड़ना है? अरे नहीं नहीं, इसको नहीं पकड़ना है। अरे हमरा छोरा का पकड़ के है। छोरा के पकड़ के। छोरा को। दुनू एक बार में बाते ना बुझे है। ओ कथी का बच्चा है, कुत्ता का है कि पिल्ली का है कि अरे वो हमर भैंस का है कि बच्चा गाय है, का है? हमर बच्चा। इंसान का बच्चा है। हाँ। बाप के आलुआ बाजै छी रे सरवा सब। ये सब नहि बाबूजी, एक काम करो। नहीं, देखिए बाबूजी! बाबा जी, हम कुत्ता का, बिलाई का, भैंस का, इस सब का बच्चा को हम पकड़े आज तक बंद इंसान के। राखू, मुंह बंद राखू। बाबूजी, साइड से जा कह दो, कह दो तखिन के जथु जथु। जाइ छियै। आराम से। हम किधर जाएंगे? अहाँ सब ओइ दक साइड दक दक देखते जाउ, देखते। ऐ, साइड देखा। हाँ, हम ऊपर देख जाइ छी। ऐ, चलिए चलिए। अरे हे महाराज, जाओ ना यही दक। हाँ। हाँ। मैडम जी, इधर जाइए ना। हाँ, हम जाइ छी ऊपर से। हाँ। कूद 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 कूद। बाबू कूद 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 कूद। चुनालाल बेटा, गामर नुनु, हाय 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 हाय, कतऽ घुसि गेली या ई सन कल? हाँ, केतनो नुनू कऽ ले, बाबू कऽ ले, हम भेटे वाला नहि छियौ। हम तऽ दुमकल छियौ, आराम छी। हाँ, केतनो खोजि लेबै आ नहि मिलबौ तोरा सबके। आय हाय, मजा आबि जेतै आब तऽ। उई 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 आ ही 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 ही। बेटा चुनालाल रे, आ आ आ आ आ आ आ, हाय, ओकरा की भेलै ओहिमे? ओकरा निकालू ना। मिल गया है, मिल गया है, इसी में है। हाँ, मिल गया दोस्त। मिलल? आलुआ सरवा तखन से कचले पकड़ हाय, पकड़ सन घेटी कचिया टूट गेल हमर। हमर बेटा के साथ बाबू होइया। के चले। नहीं है इसमें। कहाँ है? चलिए, पकड़ के ओकरा नहबाबा के जाय दो। मैडम जी, हुलिया बताइए ना, कितना बड़ा है, हैं? अरे हमर ससुरे टा के छै हमर ओ बौआ। ससुर झाड़ा फिरा होगा ना? झाड़ा फिरा है कि नहीं? ए, अखनी की बात करे छी, हग नहीं कि नहीं हमरा की पता, जाओ तक। अरे मैडम जी, हगने होते तो वजन कम होते, अगर नहीं हगने होते तो 2 किलो वजन ज्यादा होते। ओकर 600 रुपया लागत। चल जाओ तब, जाओ। चलिए। अरे वो नहीं जाओ ना, वो इधर से देखियो ना पीछे। ओए देखो। आ आ बाबू, आ आ। सोना ए सोना, आ, कुद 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 कुद। बौआ। सोना, नुनू। हर बनाता है, पत्ता होगा, रुकिए, जुटा के। इस तरह धुआ के चटनी बना देबै। आराम से हटाते हैं। आराम से, आराम से। आइए आइए आइए, मार मार बोला, मार। मरि गेलहुँ भाइ। रुकिए ना, फेंकते हैं। हमरा पूछे छी की भेलै 500 मुक्का सब पर हमरा सब मारने। से तऽ गलती भऽ गेलै बाबूजी, गलती भऽ गेलै। यौ अहाँ सब केहन छी आब? आँय, देखायल के नहि कि हमर ससुर छथिन? मिस्टेक हो गया। मिस्टेक हो गया, मिस्टेक हो गया। कथी मिस्टेक भेलै? अहाँ सब चुप ना रहू, बड़ बकर बकर केने छी कथी के? यौ हमर ससुर कथी खावला सब के बकलुआ सब एहि के बाद मिल के मारि रहलियै, बहू हमर मरि गेल तें मारि रहलियै सब मिल के। अखन में जिंदा रहती तब सब के दांत काटि लेतियै, बेर कटने दितियै। केहन बात कर छथिन बाबूजी, केहन बात कर छथिन? अरे हम केना हिनका मारबै? हम तऽ हिनकर पुतहु छियन। गलती से हमरा उठे हाथ उठि गेलै हन, हम कहै छी छोड़बा है। आँय केना ने बनलियै? आँय बाबूजी, ई बात छोड़ो, ई बात ई छोड़ो। करिया के होय के बात। मैडम जी, सब कुछ छोड़िए, शुगर किधर मारा है सो बताइए। अरे सुगर नहीं मरल है, हमरा छौरा के नहाबै के है। कथी है दिमाग में भूसा भरल? हम सब देखियो आइ तक कुत्ता बिलाय सुगर के उठेलिए हन। चुप रहू अहाँ सब, चुप रहू एकदम चुप। चलू चुपचाप चलू, हमर बेटा के खोज के पहले नहावे के छै। हाँ? अब ज्यादा बोलते हैं, 500 में कितना खटाइएगा? हाँ? 100 बोझ हम धांग चुके हैं अभी तक। हाँ? 500 रुपए देने छी, फ्री में नहीं खटाबै छी। चलू ए, हमर बेटा के 500 में खोजू। पूरा दुनिया देखा। चलो बाबूजी, खोजो। चलो पहले तो इसको हटा। सुनिए मैडम जी, बार बार यही टकरा जाता है। हाँ। इसको ना साइड में रख देता है। सही में तुम बोलते हो, इसको उठाओ और साइड में रखो, साइड में रखो, बार बार बार-बार यही टकराता टकरा है। जाता है। उठाओ, चल। रुकिए। आराम से। राम राम। सत्य है। राम राम। सत्य है। राम राम। सत्य है। राम राम। जिंदा है। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, आइए ई आइए। कंजर बनलियै बाबू। इस गाछ पे रखिए इसको। ए बूढ़ा, यहीं पे रहती। आप साइड में रहिए, हम आपके पोता को खोते हैं। अब तक के टांग दे हमर बाबूजी के गाछ अरे में। बार बार यही मिलती। आह, अच्छा कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, हटू अहाँ बाबूजी, यहाँ डर पकड़ के बैसल रहू तू। कते देर रहबै? जब तक हिनकर पता नहीं मिलता तब तक। ए, दाइ तेरी, ओकरा कारण हम सजाय का। चुपचाप रहो तो चुपचाप चलो। मैडम जी चलिए जल्दी, किधर है सो बताइए। अरे चलो ना, वो तो में कतौ होतै। सोना रेणु मुनि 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 मुनि। अरे तू के अच्छा भागलो हमरा रे पकड़ ने रे। हाँ? एमरे भगलै? हैया हैया, सुनो सुनो, हमर बेटा एमरे भगलै कहाँ ना? एमहर भगला। हाँ बुढ़बा कहै, आओ ना जल्दी जल्दी, आओ ना, आओ ना। आ ना रे। ए, बाबूजी, हमर बाबूजी कहाँ भगलै, कहाँ भगलै? कहाँ भगलै? कनिया, या रूट तने भागलो। यार तने क्या मार देखल कि ना? या ना के सीधा ना के मोरवा लो के भागलै। मना के भगलै है? सुनिए ना। तू सच सच बतावा। कनी उतर दे। सच सच बतावा, तू कता देखला हैं? आई तने कुछ नहीं चले। आई ने ले। अरे त मुंह की ताकत छथिन दरत ना। चल चलू ना। आ, ले ले रे नुनू, आ आ आ। बाप रे बाप, सब आबि गेलै। बाप रे बाप, देख, हम नहि लुका वाला छियै, हम नहि ठंडा मे नहेब। बाबू रे। कस के पकड़िए। रुक दे रे। हम नहि नहेब। आय, आ, बाप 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 रे बाप रे, चल दे चल दे चल दे, हम नहि नहेब, नहि नहेब। पकड़ा गया। बान्हू। खेल खेलौला बड़ नचनी। बुलवा के ना दे। तोरा ने हटो। ना। मैडम जी, बस पकड़िए। बुलवा तो नहीं नहाएगा। बुलवा नहीं नहाय हाय। पकड़िए। बिलवा तो दाना फाड़ गेल हो रे कटिलवा। आप आप घबराइए नहीं, इसको आज नहा के छोड़ेगा हम लोग। हंसे है तो नहावे के है एकरा। बांध ए, बांध बांध। छियै तऽ नहीं हो जाबे तऽ चलतै, ई तऽ जवान छै। तोरा यलुआ जवान छियै तारा। हिनके देख के सीखै छै, हिनके देख के। तंदा मार देते तऽ तू काट देबा। गंदा मार दे। चलू पकड़ो, उठाओ। मैडम किधर? हाँ, राम राम सत्य है। सबका यही गत है। राम राम सत्य है। केतैया केतैया हे बाबा, के बात करे यार? ई कोन बात कर छै? हमर बेटा मर गेल से। मैडम, आज तक हम मुर्दे सबके उठेलिए हन तो हमरा आर के जुबान पे ये रहे है, अगर गलती से बोला देत तो हम आपको दे। राम राम, राम राम। सबका वही गत है। देबै। मैडम जी, मैडम जी, इसको फेंकना है, इसको गाड़ना है। अरे हमर बेटा के फेंकै के नहीं है, नहाबै के है। नहाबै के है। हाँ चलू। चल दादा, साला चले कुली मत चल के चाल मार देबो एक दिन। चला चुतले में मार देबो तोला हम। पूरा कैसे गोरज के मार देबो चाल। अरे मुंह बंद कीजिए। चला तोला धोती में जाला पीलू दादा। देखै छै लोले थे कुछ देबो, देखै छै लोले थे कुछ देबो रे। वैसे कर कर ले सब। पाला मारते त तू ये काम देबी। और कुछ नहीं नहीं मारे। मारते पाला, चुपचाप चल। मैडम जी, मैडम जी, मत के मैं सुनिए ना, धोतिया। मेहनत बहुते किए हैं, 200 रुपया बढ़ा दीजिएगा। हाँ मैडम, दौड़ने में डांट पीटी सब टूट गया है, दौड़ा दौड़ा कर हगा दिया है ये लड़का। एहने चल तू। राम राम सत्य है, सबका यही। सत्य है, राम राम सत्य है, सबका यही। सत्य है। ये चाल के चेता। चला मल्ली। के बुझा छी रे? गलती से बोला दे, गलती से बोला दे। अरे दोस्त, गलती से बजा कह दी, हम जोर से मार के चलो, हमर बेटा जिंदा है क्या? अरे दोस्त, ये मारा नहीं है, जिंदा है। ले चाल तो तोरा आंख में लताऊ नहीं दे ने कि दिनाऊ नहीं देने। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। नहीं नहीं, हां देखा नहीं दे, आंख में कथी बेला क्या निकले? मुर्दा जिंदा। ए मार मार बैठ गए। मुर्दा लाश अमर रहे, अमर रहे। मुर्दा। के बुझा छी रे? अरे गैर फाड़ देबे त हगबे जाय मा है। तखन त हेतै गैर फाड़ देबे, गैर फाड़ देबे, हगबे जाय मा है। निकाल कर। जिंदा आदमी के मारे जा। अपन रोज भागल जाय है। हाँ, चलिए। ई सब नौटंकी के लगा के चलू। आगे आगे आओ ना, आगे आगे आओ ना। कहाँ लऽ जाय के है? पानी भर के रखने छियै। अरे कोले पलो जाय के है, ओ, कोले पलो जाय के है। कोले पलो जाय के। राम राम सत्य है, राम राम सत्य है, राम राम सत्य है, राम राम सत्य है, सबके यही। सत्य है, राम राम सत्य है, राम राम सत्य है, सबके यही। सत्य है, राम राम सत्य है। वो पहले से राम है। आब ला रे बेटा। अरे रुकिए, रुकिए। ओ नहीं नहीं। अरे खोलिए इसको। नहीं नहीं। नहीं नहीं। अरे नहीं नहाएगा, कैसे नहीं नहाएगा, कैसे नहीं नहाएगा? दोस्त खोलिए। ये जाला प्याल भाग खोले जाएगा, लगे। भाग जाएगा। उठा कपड़ा खोले के उठा। उठा। खोलिए, खोलिए। रे उठ टटीबा उठ। चोर की गई म्या गए झुलंगा बोरा जे चरने दे। ये तो सरायने सरायने महकता है। सरायने सरायने भी पादा है। अब पादवा क्या है? अरे बाप, अरे कीड़ा अरे उठा खाता है कि माल जाल खाता है? ऐसा तो शुगर भी नहीं पाता है, ऐसा पाता है। अरे सुनिए ना मैडम जी, ऐसा काम कीजिए ना, ये सुगर आदि गुहाने गुहाने महकता है, सर गया है, इससे अच्छा इसको फेंके देते हैं। हाँ, सही बात, सही बात। बाप देखिए ए बंगला मार दे। ले ले कुत्ता का भी बच्चा से हराम है। मैडम जी, ये केकर बच्चा है? कुत्ता का है, कुत्ता का हमारा बच्चा है ना। कुत्ता का बच्चा है। हमको लगा कि कुत्ता का बच्चा है। अरे हे कुत्ता होता है तो बाप। दादा पाती दाई देबो तो अरे छोड़ बहुत। दादा जो भी करना है आप कीजिए, हमारा पैसा दीजिए, टाइम हो गया। ए दोस्त चलो, हां लेते तब जाके पैसा दे। अखन नहीं नहाने का ठिका नहीं लिए थे। कते पहने, कते पहने। गंदा लगे। अरे कुछ नहीं। अरे कहाँ पे है गंदा, कहाँ पे है गंदा, गंदा कहाँ पे है? हुनका से ठोर फोड़ दे। गंदा नहीं कहे, ठंडा कहे। ओ गंदा, ठंडा। आइसक्रीम, पेप्सी। पेप्सी, मैडम पिया दियो ना। गई में गई रे पकड़ ना, पकड़ ना। हाय दाम नहीं हा, दाम नहीं हा ने। अरे ये तो हरामी का बच्चा जैसे लगता है। सही बात, सही तो बात। बात तो भर का कह दे छी हमरा तो बड़का बड़की भ जात। हरामी का नहीं है, पिल्ला का बच्चा है। अरे कैसे होता है? क्या बोल रहे हैं आप? आती है क्या? अरे क्या खा करके जन्मा लिया इसको? सुगर खाइनो तो बिलाई खेनो ते कुत्ता खेनो ते तब नहीं तो सब मुंह सब अहाँ सब मुंह बंद राखू, सब मुंह बंद राखू। गैर फाड़ देबो रे, एक पर बदला आप तो। हे भगवान, अहाँ के गैर फाड़ देबै तऽ हगबै कहीं मार हम दुनू। अति बुझल तू। खोलिए, खोलिए। खोल पैंट। चार चार गो पैंट ठुस पकड़ के राखू। आज तक माल जाल उठेली, लेकिन आज तक इंसान के नहीं उठेली। असली इंसान के उठा के नहवावे छी, नहवावे छी। छोरा हमर नहीं नहीं। मारेगा चट्टा खाएगा नहीं। पकड़ ये। ना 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 अरे रुको ना ये भागेगा हम लोग सब छोड़ा के कैसे भाग सकते अरे हैं आज तक तो कुत्ता बिलाई का बच्चा भाग हम नहीं सब किया। नहा दिया। आ, ये इंसान का बच्चा भाग जाएगा हाँ? हट हट बैठो मारे मारे थाका आगा हम बाहर आएंगे क्या पूछता है रे ना ना मैडम जी ना हो मैं कहा डर बुढ़ा खुद जा लाइए ना महक रहा है क्या चीज सरफ लाइए ना ना गोल लगे जो है मैं अब ना अब ना अब ना राम राम चल रहा है राम राम चल रहा है राम राम मैडम जी काहे को रख रहा है ऑर्केस्ट्रा वाला I am a disco dancer I am a disco dancer मौसी बदल को fashion I am a disco dancer मौसी बदल को फैशन पानी मुंह पर झोंक दे झोंक दे मुंह पर मौसी के नाम ले बाप के नाम ले मौसी है के ना भेल madam ji mistake I am a disco dancer Rana ji मुझको माफ करना कभी मारे से हो गई गुप्तु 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 आई दोस्त दोस्त ऐसे काहे करता है पैसा काट लेगा चलाओ ना गलिया आ, लीजिए ना क्या लुआ कल उखाड़ के रख दीजिए ना इसको अथी में आब खोल दै छियो आब जतऽ जाके तू जा सकै छले अब कदा जे आप ही जा देली तो अब ले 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 नहीं नहीं एगो खूब चुप लगा नाचना गुपचुप वाला हाँ छत पे सोए था बहनोई या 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 सारा दुआ हट ना हम कोनो अति छी मैडम जी ऑर्केस्ट्रा वाले। ठीक है आपका ससुर बड़ी रसदार है आओ नाना जी मुझे माफ करना गलती मारे से हो गई घुपचु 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 नाना जी मुझे माफ करना गलती मारे से हो गई घुपचु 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 ये या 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 लागल घुपचु पगली बताइया ना आरो और ना हो गेल ना नहीं भेलो बाबा केहन लागल घुपचु बड़ी घुपचु चोप लगा मगर ये घुपचुप पर तो फिदाना है हमार लोग सब कह बेटा मैडम अब जी। मन केहन करे हो मैडम जी आय। अब तो हो गया हम लोग का जो है तो अब पैसा बाप दे के अलुआ दीजिए। चंग मन को ले हमला हां नहीं नहाय छल गरम देह तऽ महकै छलो आठ गोरमा भागल छलो देह में बात करे छै अठगोरवा किसको बोलते हैं अठगोरवा हमारे दोस्त का नाम है सरबा कहाँ के कैला हमर नाम बदनाम कर छे अठगोरबा हमर नाम रहते तो पे, पे, पेपर में छपवा देती रहना एकरा पास किया छपवा रहल छी दिए ना दोस्त अभी पैसा लेना है पैसा ले चल ए मैडम पैसा निकाल लिए हो गया पैसा दीजिए रे कपड़ा पहन पैसा धुआ हाँ, ए पैसा बउआ, दीजिएगा मौसी तब ना ठीक जाएंगे बा? बाप के हाल सब देखिए कितने मेहनत करना पड़ा हम लोग को दोस्त छोड़ दीजिए ना ले कम रस्सी से ले कम 1000 रुपया ले ई ला पैसा 1000 रुपया 1000 रुपया दोस्त रे हाँ रे। रे 2100 रुपया देती है मार बा 100 रुपया हां ए, दिमाग खराब है के हम दिमाग पहिले खराब है कहने छलो पागल 50 छी 50 देब देख हम पहिले कहने छली कि 500 ले त 500 ले आप बोले थे 200 बढ़ा के दीजिएगा सो भी नहीं दे रही नाश्ता है पानी से नहीं करेलियन भोर से लऽ के सांप भऽ गेलै ए पैसा देबै कि नहीं देबै नहीं ए, जे करे के से करू पैसा नहीं देब 100 रुपया के ठीक पैसा है नहीं देब ठीक है रखू दोस्त इधर आ। बेसी बात पैसा नहीं दऽ रहल हो ई बुढ़वा के बांध और लऽ चल ओकर बाप देतै पैसा हाँ, बढ़िया बढ़िया मैडम जी ए कोई बात बाबा, नहीं, हम लोग चलिए पैसा ना एगो नहीं गाना देंगे। सुनाते हैं गाना गाइए ना सुनिएगा गाना हाँ सुने के नहीं देब 1 रुपया नहीं देब देखै छी कथी करे है नहीं देब 1 रुपया नहीं छोड़ा सके मर्दवा सबके हम क्या पकड़ में बाप काल बाप आई तो हम पकड़ गाना में सुनाएंगे। आई दो बेटा चिपक गाना सुनाएंगे पकड़िए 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 कस के पकड़िए चल नहीं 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 राम राम गए दादा को लोग हाय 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 हमर बुढ़वा के कतऽ लाय छी यौ हाय यौ हमर ससुर के कतऽ लाय छी अरे कहाँ लऽ जेबै लऽ जाइ छियै पैसा नहीं देबै कतऽ लाय कतऽ यार बाप रे बाप लोग ले दादा के लो ले लो ले अब कौन दादा लेबी तोरा सब तोरा कारण सब तोरा कारण सब तोरा कारण भेलियै रे हमरा कालन कथी भेलै? ना करती नहाला नौटंकी आ नहीं होते बात होइते ने मर्दवा सब आइते ने बुढ़वा के उठा के लऽ के जइतै नहीं तू हमरा नहीं थी नहीं दादा के लोग जैते हां तू ना के तोरा गलती नहाय ला कथी भेल छलौ हां तऽ नहि लागे। लगे उजार। नहि। बात करे है नहाय ला नौटंकी केने है। ठंडी एकर मतलब की आया कहियो त ठंडी एकर मतलब की नहीं नहैतै? अरे नहीं नहैतै देह गन्हाय लगतै। आ से कहियो कते छोरा नहीं नहाय छलै, जहिया से ठंडी पड़लै तहिया से पानि नहीं देह पर देने ढोरा ने गन्हाय छलै, केना केना के बर्दाश्त करै छलै। कई दिन से रे भरैत रहे बाहर, आइ जाके पखड़ायल त आइ छोरा के नहैलियो। आब जाके एकर मन लगैत होतै चंगा लगाउ कि नहीं? जेना फुर्ती बुझाउ कि नहीं? आ फुर्ती बुझाइए। हाँ तो ताहि दुआरे कहै छी ठंडी एतै से की ए नहीं सब दिन तो अरे एक दिन बीचे कऽ के नहाओ, लेकिन जरूर नहाओ। अगर नहीं जे नहेबै तऽ और लगत जेना कते पाला हमरे जाते है।